जल्दी हो अहाँके लाबै लए हम सब की। गोलगप्पा के घर गोलगप्पा से भेंट करा जल्दी। ठीक हो भाई, ठीक हो भाई। हमरा सीधे फोन करबी कनत त कनतै आ टेंशन लेतै। कतऽ हमहूँ कनबै तऽ कथी कहै है, सब आदमी शादी कर लेलकै। हेलो गाइस, केना छी अहाँ सब? ई हमर ब्लॉग में अयबे नहीं करे। अबै छै कहियो काल। कहियो काल बिजी रहै छी। कहू ने। हाय मम्मी, मम्मी हाय भन्नु न। हाय। तऽ गाइस कतऽ जायके प्लान? अखन हम सब प्लान बनेने छी कतऽ जायके। अहाँ सबके कथीके डिमांडमे, अहाँ सबके डिमांडमे। डिमांड हमरो सबके मन हमरा छलै। सबके मन तऽ छलै बहुते दिनसँ, लेकिन कामके प्रेशरसँ नहि कतहु जाइ सकै छी। तऽ अखन जा रहल छी हमसब अहाँ सबके बेस्ट डिमांडमे आओर हमरा सबके मन मन के अथीसँ, ख्वाहिशसँ गोलगप्पाके घर गोलगप्पासँ भेँट करऽ, अहाँ सब सब गोराके भेँट कराबऽ सेहो। आओर तऽ चलै छी, आब निकलै छी हमसब। अहाँके लड्डुआ सब, अंशा सब, ओहो है, गाड़ी चलि आयल है आओर सब गोरा हमसब जाइ छी। बाय बाय मम्मी। आब जा रहल छी हमसब। हम पाँचो गोरा जाइ छी। मनीष, जल्दी आना। ई कतऽ जाइ छै? ई लेटिया तऽ इएह है। मनीषा मतलब के लेट लागबे कतऽ करतै। हँ, ए सब चीज कहली तऽ कहतै एकटा कोनो सामान छिट। सर, अबै छी ऊपरसँ, अबै छी ऊपरसँ। जहाँके मनीषा एस सर। सर, या अबै छी। मतलब कोनो ने कोनो बातके एकरा छुटले रहै है की। तऽ अखन जा रहल छी तऽ बहुत एक्साइटेड छी। बहुत दिन बाद भेँट करऽ जा रहल छी। फोनमे ओना बातचीत होबे करै छलै, वीडियो कॉल होबे करै छलै, लेकिन आइ भेँट करऽ जा रहल छी तऽ बहुत बहुत खुशी छी हमसब। तऽ चलू गाइज, अहूँ सबके भेटबै छी। गोलगप्पा सब केहन अभी अवस्था है से अहूँ सबके देखायब। तऽ चलू गाय, हाय करी। हाय। तऽ चलू गाय, चल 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 चल। ल जाए, आब निकलि गेली हमसब। ओके गाइज, तऽ हमसब रूमसँ निकलि गेल छली गोलगप्पासँ भेटला आओर बीचमे सेटमे चलि अयली, कैला कि लडुआ अंसा तै छलै। लडुआ अंसाके लऽ कऽ हमसब रिसीव करऽ आयल छलियै आओर रिसीव करऽ कालमे कते फैन सब सेहो आयल छलै। तऽ सब गोटासँ भेँट घाँट कऽ कऽ, फोटो तोटो खिचा कऽ हमसब निकलि गेली। आओर हम घरसँ भुखले निकलल छली, से हमरा बहुत जोरसँ भूख लागल छलै। रास्तामे समोसा भेटलै तऽ उहे खा लेली। ओना एखन हमरा समोसा बेसी खाइके नहि हइ। ओना हमरा समोसा पसन्द अइ, लेकिन अभी खाइके नहि होतै, तऽ एक दू टा खैली, ताहिके बाद निकलली। आओर देखियौ अहाँ सबके लड्डुआके ताता थैया तीन तीन ताता तीन तीन ताता करै गाइस। आब पहुँचऽ वाला छी गाइस, आब गोलगप्पा के घर पहुँचऽ वाला छी। राति भऽ गेल। हाय। छत पड़ि गेलै। केना छी? हँ, भऽ गेलै, भऽ गेलै, बुझि गेली। हँ, नमस्ते आंटी। एहि बाटे लाबू ने पापा। ई छोटका विनाश। नमस्ते आंटी। साथी सब, तऽ पहुँच गेली गोलगप्पाके घर। अहाँ सब देख सकै छी गोलगप्पाके। गोलगप्पा तऽ मतलब एहन आश्चर्य भऽ गेलै, ओ एकदम शौक भऽ गेलै कि कतऽसँ ई सब चलि एलै, कैलाकि हमसब कहने नहि छली कि हमसब अबै छी। बहुत खुश भेलै सब गोरा गाइज। मैडम, आवाज एलिया। मम्मी, एक दीदी से बात किए तो देखला भीड़ लाग गेलै ग। अहाँ सब नहि आबै जाइ। हम देखलिए। आउ आ देखू आ चलि जाउ, बादमे निकालने। केना छी नरेश? ठीक छी? ऊपर बैठबै। नहि। कंठमा के घाव ठीक भऽ गेल? हाँ, ओ घाव ठीक हो गेल। खाली बोली कनि क्लियर नहि भेलैए। ठीक भऽ नहि। आई केना चुपे चापे चलि एली सर? बाजि कऽ बजियौ ने ओकरा सबसँ, तब ने कथी नरेश बजै है। नरेश, खैलिया? कथी खैलिया? रोटी आरो दूध आरो खैलिया? आरो कथी? खाली छै यहाँ भरि दिन देखै बैठो बैठो। ठीक है, ठीक है। बाल खुशी लगले आइले हम सब त कुर्सी पकड़ ले। जल्दी हो, अहाँके लाबै लए हम सब की देखियौ, लिए अहाँ बजैत नहि रह। पानी, पानी, चाय, चाय खाइ ला, मोबाइल, मोबाइल। दिएलक नहीं भीजल। सब गोरा पूछित रहे गोलगप्पा कहिया से अइतै, तऽ हम सब कहली कि आब बौआ, जल्दी लेबै, आब जल्दी बजतै बजतै तब लेबै। देखिए हाय, जा जा दोसा थोड़ी सब भीड़। तीन दिन भेलै। आशा कहै है जे कहिया, कते दिन में। टाइपिंग करे है, टाइपिंग। टाइपिंग करे। टाइपिंग कऽ कऽ जे बात एकरा मनमे छै से बतिया रहल। अभी कहे है सब आदमी शादी कर लेलकै। कहाँ गोलगप्पा सबके कहाँ भेलै? हम बाकी नहि छी। मनसा बाकी है। मनसा गोलगप्पा बाकी, बियाह करे लागी तऽ कहे हमहूँ बाकी छी। आ भोज नहि खियाबऽ पड़तै? हँ, बोल। हे, हमरा कथी कही सर, हमरा सपना लागल है यहाँ बियाह नहि करब, हम अहाँके बियाहमे आयब, से कही मैसेज कऽ के। बात सही छै, ओकरो जे टाइम सरि गेलै, ई ठीक भऽ जेतै तखन ओकरो बियाह ल एक साल के बाद। मनसा के बियाह में अथी भोज खाइ जाए। मुँह से बाजू ना, मुँह से बाजू ना। हाँ, बस, धीरे धीरे। अल्लाह, बातो नहीं करते। हम सब आज ई सब नहि बजलहुँ, बुझलियै? हम आयल छियै अथी, लेकिन अहाँ सब सपना बतबै छी। तऽ गाइज, गेल छली गोलगप्पासँ भेट आ आदमी सब एते भीड़ लागि गेलै, बाते छोड़ि दियौ। एकदम घरेमे घुसि गेलै पूरा गाँवके आदमी सब। एकदम बहुते भेला भऽ गेलै आओर बहुत दिक्कत होबऽ लगलै आओर गोलगप्पाके मम्मीके टेंशन भऽ गेलै कि एते गोरा आबि कऽ हल्ला करऽ लगलै, हमरा सबके केहन फील होतै। तऽ हम समझेली कि कोनो बात नहि, दर्शक सब हइ, ठीक हइ, भेँट करऽ आयल छी तऽ भेँट आयल हइ, देखऽ आयल हइ, खुशीके बात हइ, अहाँ नहि पिताउ, हमसब कहली। तऽ गोलगप्पो कहै छलै सब पागल होइ। गाइस, एतै है, देखियौ। कहू, हम जल्दी एबै, कॉमेडी करबै, जल्दी ठीक होबै, जल्दी ठीक होबै, ठीक होबै। हाँ, हँसियौ। जी नहि, जी खुले भी। सब नहि दै छियै। चटनी के लेल, चटनी बाद में। नरेश, नरेश से भेटैलियै तऽ नरेश नाश्ता करबै छै। हाँ। नरेशो जी करत एकरा खट्टा वाला ले दियो। एगो प्लेट में दे नरेश के। दियौ ने हुनका यै। गोलगप्पा जरे बैस कऽ साथी सब समोसा खैली। बहुत दिन बाद संगे बैस कऽ खैली, से बहुत खुशी लागल, बहुत आनंद आयल गाइज। अपने से चलू आबे, अपने से चलू धीरे धीरे। चलू ल चलू। ना बौआ के लऽ कऽ आयब आब। अहाँके लऽ कऽ जायब बौआ के, बौआ के खतरा केने छी से कहै। देखा देलियै भैया। तऽ जाइ छी ने। ना टेंशन नहीं लेके। की कहै है, टेंशन नहि लिअ आ कानऽ लाना, कानऽ लगै छियै। कते समझेलियै अहाँ बौआ, 2 घंटा समझल कर कैला कनै छियै? नरेश नहीं काने के। तऽ कैला अफसोस करतै? आप सोच नहीं, आप सोच करते और टेंशन हो। सोच छलै कष्ट से भाई आब ठीक हुअ के हिम्मत करू। भऽ गेलै कनिके हिया करी भऽ गेलै पूरा बुझि गेलै। भइए गेलै आब कनिका मार। आवाज छै ने। नरेश अहाँके फोन केलक जे हमर टीम के नीक से रह। फोन करब हमरा फेर, ई नहि कि फोन नहि करब। फोन करब ल आब। आ हुनका सबके कहिना कते दिन मे आयब आब? अनिशा के किनका पकड़ दीदी के मोबाइल। कते दिन मे आयब? 10 दिन मे। दुबला डर। माने है से नहि, ओतऽ रहली तऽ गार्जियन जकाँ रहली ने। से सड़ते लड़ाई जब करे तऽ हुआ ई सब तऽ साथी सब जकाँ भेलै, हम भेलै हम आर ई सब भेलै गार्जियन जकाँ। इज्जत से लाग में नहीं जाइत पप्पो के या बड डर माने छै। ख्याल जे केना बोलै छलैया, हम नहि निकलै छलियै। एक बारी का छलिन गोलगप्पा तऽ हाँ मैम कहि दै छै, एके हो आवाज में एके बोली में कतौ रहै छलै। आ कही के बलू जैते बलू अभी ना सकबै, बलू बैठ के खाली चलऽ लगू, हम एकरा ओहि हाँ ओतै हाँ बैठ के करब। कहलखिन जे सिर्फ उ चलऽ लगो बैठले रहते, लेकिन कनि बोलू लागलै ने तऽ बैठलो रहतै तऽ भऽ जेतै। हाँ करैत रहतै। जेबै। कहिया? पहिले चलू नीक से। कनि दिन में। चलऽ लगो तऽ गुरु खा रहे कहाँ ना करबै, भऽ गेलै भऽ गेलै। ला नरेश। भेलै भेलै। नहीं कान दे देंगे, कान दे। नरेश नहीं कानते, कानबे तो हमें और नहीं करब। नहीं कानते तब नहीं कानबे तो फेर एबे हम सब। हां कानै के बाते नहीं नहि, कानबे खुशी से ठीक आयल होय छी ना। हमसब। नहीं कानबे ठीक ठीक होय। है, प्रयास में तऽ लागल छी कि ने सब पढ़ाइ ठीक होय। आ फिल्म रिलीज होतै ने तऽ अहाँके लेबऽ अहाँके लऽ आयब जेबै हॉल में गाड़ी देखबै लऽ हम। हां हेतै ला अभी जाइ छी हम। राति भरि तऽ बौआ कानतै। हाँ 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 दीभा दीभा आब लेने आयब। गोलगप्पा आब लेट होते जा। सब कोई के बाय कहि दियौ। बाय बाय बाय। मोमन का ई खाली ओतने कहतै। हाँ खुशी से रहू आ आइ दिन से कनबै तऽ हम कहबै। हाँ, हमरा सीधे फोन करबी कानत तऽ। कनतै आ टेंशन लेतै तऽ। ओतऽ हमहूँ कनबै तऽ। हमरा जे फोन केलक कनै तऽ 1 घंटा हमहूँ बैस कऽ ओतऽ भोकासी पारबै कनबै। हाँ आ अफसोस करब तऽ अफसोस करबै। अहाँके दुख लागतै, हमरा दुख नहि लागतै? हाँ तऽ अहाँ नहि कानब। अफसोस केला करबै आब? आब अफसोस करबै तऽ नीचा मे हाल भऽ जायत कमजोर। प्रॉमिस करब नहि कनबै ना? हाँ अफसोस नहि करब। ल आब फोन एबै कनबै तऽ। बाय बाय कॉल। ओके तऽ साथी सब अहाँ सबके एकदम स्पेशल डिमांड में हम गोलगप्पा के अपडेट अहाँ सबके समक्ष में लाबि देली। बस अहाँ सबसे एतने रिक्वेस्ट करै छी कि सब गोरा हाथ जोड़ि के प्रणाम करू और ओहि भगवान से प्रार्थना करू कि गोलगप्पा जल्द से जल्द ठीक भऽ जाय। सब गोरा के दुआ के जरूरत है, बस दुआ चाही, हँसते खेलाइते रहे और पहिले जकाँ गोलगप्पा भऽ जाय। हमहूँ इएह प्रार्थना करै छी बजरंगबली से। गाइज अहूँ सब करू। अब जाइ छी सर। आपने क्या बोला आपको पता है? चल चल गेट लगा कैसे किया ऐसे बोलने का? हम बोले हम आपको हल्के में ले रहे हैं, सब बोला। इसमें कुछ गलत वर्ड नहीं है। 65 किलो के है, हल्के नहीं। गाइस गाइस, तऽ हम सब चलि एली गोलगप्पा सब भेट कऽ। अहाँ सब वीडियो देखली, अहाँ सबके केहन लागल? अहीं सबके मेन, अहीं सबके डिमांड पर हम तऽ मन होबे करै छलै और स्पेशली अहाँ सबके डिमांड पर हम सब गोरा गेली गोलगप्पा ला। अहाँ सबके समक्षमे ओकर वीडियो लेली, ओकर हालचाल के बारेमे अहाँ सबके बुझ, हमहूँ सब बुझली, हम सब बुझैली। तऽ चलू गाइस, नीक लागल है ब्लॉग तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye कर, बाय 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 कर दियो अविनाश। बाय, हाय कहली न, बाय कहला कहली। गुड नाइट, स्वीट ड्रीम्स, नीक से रहब। जय सिया राम, बाय। जय सिया राम। जय सिया राम। एहिमे।